सही भऽ जेतै। आउ, ओना तऽ हम बेसी टेंशन वाला गप नहि करै छियै सरकार। हम कनि हँस हँस आबऽ पर बेसी जोर दैत रहै छियै। ओनाहितो धिया पुता सब आगाँ मे बैसल रहै छै, हमरा बड़ डर होइत रहैया धिया पुता सबसँ। एते बड़का दुनिया मे हमरा केकरो सँ डर नहि होइया, चाहे कतबो बड़का कोइ चोर रहै, डकैत रहै, हमरा केकरो सँ नहि डराइ छी। लेकिन एहि तुरक धिया पुता सबसँ हमरा बड़ डर होइत रहैया। कखन छोड़ा ककरा की कर देत, कोनो ठुआ ठेकान नहि। ओनाहितो 2010 के बाद जकरा घर में बेटा भेल हैत, बुझू बेटा ने एकटा बाप भेल हैत। सुनने हेबै जे महाभारत काल में वीर अभिमन्यु रहथिन, से 6-7 गो फाटक तोड़ कऽ जन्मल रहथिन। लेकिन आइ काल्हि के धिया पुता तो ओकरो से बेसी जुआयल खच्चर छै, सीधे 20-22 गो फाटक तोड़ कऽ जन्म लै छै। ओनाहिते हमरा घर के बगल में एगो छोरा रहे। धिया पुता सबसे हमरा बड़ डर होइत रहे, ताहि दुआरे सबसे पहिने धिया पुता सबसे निपटि लै छी। कहबाक भाव हमर ई छलै जे हमरा घर के बगल में एगो छोरा रहे। पहिने कहने छलहुँ, मसगरे छियै। इसको कम कीजिए ना। पाछा से जेना बुझाइ छै बाबो चिकरि रहल छै हमर। सएह कट ऑफ नहि करियौ, हम जखन अहाँके कहब तहन अहाँ कट ऑफ कऽ लेब। हँ, पहिने कहने छलहुँ जे धिया पुता सरकार, धिया पुता नहि रहि गेलै। हमरा घर के बगल में एगो छोरा रहे। ओ छोरा एक दिन अपना बाप से जिद कऽ देलकै कि 912 सिनेमा देखऽ जेबो। बाप कहलकै, भगला कि नहि भगला, 912 सिनेमा देखऽ जाइए? छोरा तऽ बड बदमाश, अतेक बदमाश जे ओकर मायो बाप ओकरा से परेशान। छोरा दुनू बाप बेटा पटका पटकी अंगने में शुरू कऽ देलकै। दुनू बाप बेटा फाटा फाटा बल कऽ देलकै। कतऽ ने कतऽ से ओकर माय अयलै, कहलकै, किया दुनू बाप बेटा सार पर जकाँ लड़ै छी? माय बाप कहलकै, देखियौ ने, छोरा कहै छै 912 सिनेमा देखऽ जेबै। माय कहलकै, जाय नहि दियौ, गाम घर के धिया पुता दोस्त महिम सब जाइत हेतै तऽ जाइ छै। बाप कहलकै, जा देबै, लेकिन हमर एगो शर्त। छोरा पुछलकै, की शर्त? बाप कहलकै, यदि हम 12 बजे राति में नींद पड़ि जेबौ तऽ गेट किन्नौ नहि खोलबौ, तोरा सदर राति ठंडा में बाहरे में रहऽ पड़तौ। छोरा कहलकै, शर्त मंजूर। चलि गेलै छोरा सिनेमा देखऽ। सिनेमा देख कऽ छोरा सब संगे एलै 1 बजे राति में। जखन छोरा 1 बजे राति में एलै तऽ देखलक खिड़की फाटक सबके बंद। सोचलक जे ठंडा में बाहर रहब सेहो नहि नीक बात, ककरो घर अंगना जायब सेहो नहि नीक बात, लेकिन किछु ने किछु कऽ कऽ हमरा घर में जेबाक अइ। ओ छोरा दिमाग लगबे लगलै आ दिमाग लगबैत लगबैत छोरा दिमाग लगा लेलकै। ओ छोरा कोतवाल बनि गेलै, हवलदार जे राति के रोड पर पहरा दैत रहे कोतवाल, ओ छोरा कोतवाल बनि गेलै आ बापे के नाम लऽ कऽ हल्ला करे, कहै, हौ राम प्रसाद छौ, जागल छ कि सुतल? बाप कहलकै, नहि नहि भाई, एखन जगले छी। छोरा कहलकै, जगले छी तऽ गेट खोलू, हम सिनेमा देख कऽ चलि एलहुँ। तैं कहलहुँ, आइ काल्हि के धिया पुता सब धिया पुता नहि रहि गेलै। एक बेर जोर से ताली होबाक चाही सब गोटे सँ।